चल न माय। चलू। बाप रे बाप, बूढ़ भेल जा जाइ छथिन आँय, आ नाक लागल जाइ है ने, बूढ़े बूढ़े बच्चा जन्माबै छै, कनिको लाज शरम नहि होइ है अहाँके? जकरा घर में बेटी जमा रहतै, नाति नाती रहतै, पोता पोती रहतै, से बूढ़े बूढ़े बच्चा जन्मेतै? ये अहूँ के तऽ बाजै में लाज नहीं होई। कथी हमरा बाजै? तू तऽ चुप्पे रह, चुप्पे रह। कहाँ से बेटी के धिया पुता होतै तऽ ओकरा माय के धिया पुता भऽ रहल है। भऽ गेलै अपना हाथ के बात छै, भगवान के हाथ के बात छै। कनिको विचार नाम के चीजे नहीं कर, कनिको लाज शरम नहीं होई है कोई अथी। हैं? किया एते हेहराबै छियै? हैं? एगो एगो बात कहू, जकरा धिया पुता नहीं छै तकरा भगवान के दिए के चाही ना। गांव घर के लोग सब हमरा की कहत? जेनी जेबै तनी जेतै तऽ की कहतै रे मंगला, तोर सास के बूढ़े बूढ़े बच्चा होइयो, तोर सास के बुढ़ारी में बच्चा होइयो। तऽ किया नहीं कहै छै? ककरो जवानी में नहीं बच्चा होइ छै। दूर से चलि रहल छै, के बूढ़े में भऽ गेलै। कोनो गाड़ियो घोड़ा नहीं भेट रहल है। रिक्शा कर, रिक्शा कर। की भेल, की भेल? कतऽ जाइ छै रिक्शा लऽ के? रे बाजार जाइ छी, आब कतऽ जेबै? कहलियै कि कनी हमरा साउस के डिलीवरी होय वाला है, बच्चा होय वाला है, चल ना हॉस्पिटल कन छोड़ दे ना। अच्छा, यहाँ के साउस भेल? हाँ, हमर साउस भेलै। बुझियो आयो, बुढ़ारी में घिवढारी करे यहाँ के साउस। की कहै छी, उहे बात समझाबै छियै, बेटियो के समझाबै छियै, एकरा मायो के समझाबै छियै, तैयो ने बात समझै हिकन। सबके कहना जरूरी छै। पाइ लागत अहाँके, कियाकि डिलीवरी करावे जा रहल साउस के। अरे जे पाइ कहबै से दो, खाली नीके लाले धिया पुता भऽ जाय। हाँ। बुझलियै? आ पाइ के चिंता करू, घुमा। 500 लागत, 500। हाँ, देबै अहाँके, घुमा। कियाकि अपन घर हम जा रहली हन ना। हाँ, हाँ। आ एतऽ से फेर घुमेबै, वापस करबै। हाँ, घुमाउ ना। ठीक। घुम। ठीक है। कनी, आ, घुमाउ। रुको, रुको, रुको। घुमाउ। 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 उतरि के घुमाउ ना। एने आउ ना my. कोन फेरा में हम पड़ गेली से। घुमाओ, घुमाओ रिक्शा घुमाओ। अहाँ घुमा रहल छी, घुमा रहल छी। केना है तो कह के पहुंचे हॉस्पिटल। दर्दो होई है? अरे हम तऽ यहाँ के जे है हल्का हल्का। आय हट। अच्छा, बर्दाश्त केने रहो, बर्दाश्त केने रहो। हट हट हट। बैसू बैसू बैसू। आओ। हां, बैसू ना। आओ, बैस। कोरा में खा लेबै। अच्छा ठीक है, बैसू। हां, बढ़िया कहो। घेर घेर घेर, कहीं पीछे बैठ हो जेतै। रुको रुको, आय रुको रुको, हमरा बैसे दिया। हां हां हां। ए जाओ जाओ जाओ। सतनाम। की कहै छियै? हां हां, चल। कोई बात नहीं, पाई बाकी है तो दे देब हम, कोनो बात नहीं छै। अखनी दोसरे जरूरी है। जाओ, अखन इमरजेंसी में जा रहल छी। बैसू बैसू ना। जल्दी बैठू, ले थोड़ा ले हाथ। भऽ गेलै, भऽ गेलै। हां, बैसू। और जा पैर उधर दबा के रखू, इधर टूटल है, इधर टूटल है। कमाई छी रिक्शा के, कहै छै मरम्मत ना कराबै छियै। बुझियौ आय, रुपैया खर्चा लगै है ओहिमे। आय बैठ बैठ ओरिया। हां, बैसू बैसू। नहीं है, चारू ना। पीछे हट का, पीछे हट का। हां हां, पीछे हट, पीछे पीछे देख। कहा हां, तिरपाल लोडिंग है ना, तिरपाल लोडिंग। हां, चालू बढ़ाओ, आराम आराम से चालू। धीरे धीरे चालू, दर्द होइ छै। अरे यार हिले छपरा हिले बलिया हिले ला हो। अरे यार हिले छपरा हिले बलिया हिले ला, अल्लाह के तोहर कमरिया सारा जिला हिले ला हो, लचके तोहर कमरिया। बाप रे। अरे यार हिले छपरा हिले बलिया हिले ला हो, लचके तोहर कमरिया, अरे लचके तोहर कमरिया सारा जिला हिले ला हो, लचके तोहर कमरिया। यो जोर से चलाओ ना यो। हाँ बउआ। बाप रे बाप। है रिक्शा वाला, रिक्शा चलबै छी कि अहाँ पदै छी? हैं यौ सरकार, कथी खा के यौ? आयल छी? भिनसरे भिनसरे बसिया रोटी आ एकटा अचार खेलियै, बुझलियै? वएह हवा छुटि रहलै हन धाय धाय। की जब कहै जानै छी? छी इमरजेंसी में छी, चलू जल्दी, हम पात पात के घिनेने छी। बुझियौ। हैं? आ बूढ़ पुरान छी के जितने सकरता रहत तेतने ने हम काज करबै। अरे तऽ पदै छी तऽ ठीक है, लेकिन है कि नहि देबै रिक्शा पर? आयो, फ्री में गानो ने सुना रहली हन। अच्छा ठीक है, ठीक है, बढ़ाओ, इमरजेंसी है, दर्द भर। रुको रुको। हाँ। पेट उठैया। अरे बाप रे, बुझियौ पेट दुखा रहले हन। आय आ हा हा, बाप रे। हाय रिक्शा वाला, की आ कहै ठीक से चलाबऽ रह। छी? ये हमरा की कहै छी बेर बेर अहाँ अपना जनतव्य हम जे है दाबि कऽ रखने छियै, लेकिन छूट जाए भूम सही तऽ हमरा की आय कहै तो ओकरा चाप के रखा ना। साउस देख छै तोरा पीछे आरे पर है कने बैठल। छी? तऽ साउस यहाँ के ना होत, हमर साउस थोड़े हम होतै। साउस के मुंह पर पदबै यहाँ। तऽ की भेलै? कनिको विचार नाम के चीजो नहीं। तऽ अच्छा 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 हाँ आराम से चलो, आराम से। रे मनसा रे, उतर रिक्शा से। आय अरे आय, उतर। उतर उतर। यो जा, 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 स्पीकर जा, के जा, महक जा, कथा जा। सुनही ना छी। रे कथी ला उतरबै? यहाँ जे रास्ता से घुमाओ लेना हमरा, आब कहै छै उतरि जायब, से बात नहि होत, अहाँके जाही पड़त। पेट उठे जाए। हाँ। की करिया बुढ़ारी में मजा ले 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 ना भोग ना। हाँ। आय तोरा अरे चलते साला, तो सजा हाँ, नहीं हाँ। पाए। आय धीरे धीरे चला। ए बाप रे, पेट उठाइए। पेट दुखाई है। हाँ। बर्दाश्त केने रहू ना, बर्दाश्त केने रहू, बर्दाश्त केने रहू। चलिए तो रहल छी। अरे यार नहीं हॉस्पिटल तक काल्हि पहुंचाइए देब। जा रे। बुझलियै? डिलीवरी होता है हॉस्पिटल पहुंचेबै यहाँ काल्हि। हैं कनिको विचार नाम के चीज है कि नहीं यहाँ? देखै नहि छियै गाड़ी धीमे धीमे चलि रहलै हन, तऽ वएह हिसाब से ने चलबै। धीमे है धीमे नहीं चलबे के है, बुझलियै? हमरा- स्पीड में चलाओ, स्पीड में। हवा बसात चलै है। हाँ। बाप रे। आ हुच्ची हाची देख कऽ। फुच्ची हाची देख कऽ, फुच्चा फुच्ची देख कऽ सब हम देख रहल छियै। अहाँ खाली आय उतरू उतरू ए भाई उतरू उतरू। यौ अहाँ उतरू ने, माय के उतारियौ ना। हमरा बुझाय तिरपल आदमी में लोडिंग नहीं लऽ चलो रहल आय है। उतरू माय उतरू। बुझलियै? गाड़ी भयकंप करै है। चल चल दोसर गाड़ी जा, चल। जा, जा। यहाँ रिक्शा पर नहीं बैठे छी, पदना बुढ़ा पर चल। बाप रे बाप। यौ सरकार के आय कथी कथी हे, आय हे आइ बहुनी पहर है के चढ़ेली हन रिक्शा पर। बोहनी पहर। आ यहाँ जे नहीं चढ़बै तऽ फेर हमर बाल बच्चा कथी खेतै? आब ओकर ठीका हम थोड़ी लेने छी। आइ कनिको विचार नाम के चीज है कि नहीं? आउ इधर, आउ इधर, आउ। इधर आओ, इधर आओ करे। आउ कनी। तखनी से टूटल केने फाटल ने रिक्शा रखने छी। आँय? आ ओहिमे कहै छै, आधा गाना गबैया आ भर पेट पदैया। बढ़ाओ बढ़ाओ। आ ना मारी मार के। आउ बैसू। तोरा चलते तऽ दुख झेल रहल छी, बुझली? पहले की करबा से पहले पहले जे है दुनू के बैठा दियौ यहाँ पीछे से ढेकलू। के ढेकलू। ए कहे ने बैठा के हम खेलै छियै एखन। पैसा लेबा तू, हम क्या खेलबै? वएह ने। तऽ धिया पुता कहाँ जा रहल है? बुझाय स्कूल के छुट्टी भेलै की? हाँ। आँय? बैठू बैठू। ओ, ठीक है ठीक है, बैठ जा। पीछे से ठेलू, पीछे से ठेलू। बुझलियै हम खेलियै। तऽ की होतै तऽ? कनि ठेल दियौ ने, की भऽ गेलै एखन? अरे से इमरजेंसी थाकि जायब तकर बाद भाव ठेले लगतै। ठीक है चल। चलो चलू ठेल दै छी। आ हा हा हा। रे तेरे टा रे। अरे बाप रे बाप। हाँ। हट के, हट के, हट के। निकल जेतै हो गेल यौ। हाँ ठेलू ठेलू। ठेल तऽ रहल छी हे, लेकिन 500 रुपया देब नहि एहि दुआरे कि हमरा से यहाँ ठेला रहल छी। ओ my के बुझियौ। दर्द बहुत। आयो सरकार, हमरा बुझाइ रिक्शे पर बच्चा बूढ़ निकल जाए। पुरान के जे मदद नहि कऽ देबै तऽ केना होतै का? आय आइ तऽ तखनी खेल रहल छी ना, यहाँ से वहाँ तक खेल के हम लेली है ना। आँय? गाड़ी घोड़ा है कखनो ऊँची में फंसि जाइ है, कखनो अथी में जे है खड्डा में फंसि जाइ है। चलू ना, हमरा माय के निकलबै ना। दर्द बेचैनी वाला भऽ रहल छी आब। अच्छा ठीक है। रे भगवान भगवती कहियो नीके लाले अहाँके साउस के बियाह आ जा बच्चा भऽ जाए, बुझलियै? भसिया गेल है रिक्शा ला, भसिया गेल है। अरे बाप रे। आ, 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 आ। बाप रे बाप, हाय हाय, दिमाग नहीं अहाँके। बाप रे बाप, ये टायर फटि गेलै ये। आँय? टायर नहीं फटलै, रिक्शा वाला के गाड़ी फटि गेलै। हाय, बुझली? हमर गाय केना फटतै? तखन से बहक पोता। अरे पिछला चौक पर हम पंक्चर बनेने छलियै तऽ केना फटतै? हमरा बुझाइ उएह ठीपी अलगि गेल। बुझियौ ठीपी अलगि जेतै। कते जोर से आवाज केलकै। खेलू, आँय? खेलू। आब हमरा बुझाइ बुढ़बा। की? ए रुक, हमरा बैठे दे। तखनी से हम रिक्शा ठेल रहल छी, तू हमरा ठेलवा रहल छ। यौ। पाइ नहि लेतै। ये ऊंचाई पर है। ऊंचाई पर रहै छै नीचा पर रहै छै, हमरा कोनो मतलब ना। नहि। जमाइ के कोरा में बैठ जाइ। तऽ बुझियौ आय बुझाइ ओवरलोड भऽ गेलै, हमरा उतरे पड़तै। चल उतरे पड़तै हमरा। नीचो उतरे लऽ चल। उतरे दिअ, हमरा उतरे दिअ। बाप रे बाप। ई। कहे ने। बाप रे, आइ रुको, हमरा उतरे दिअ। आ उतरू। हमरा उतरे दिअ। बुझाइ ओवरलोड है ने जे हमरा घिचा नहि रहल है। माय ठीक। 500 रुपया फोकट के लेबै, 300 तीन गोटा के बैठा के नहि घिचबै की? ठीक है। आराम से घिच। ठीक है। बाप रे बाप। आय रिक्शा वाला। आय रुक रुक रिक्शा। यौ भाई तोर साहब, दिमाग में काज करे कि नहीं? ठीक आ कि नहीं? आय? की भेल, की भेल? भने सीट पर बैठल छलैया तकर चुतरा चपायल छलैया, उतर के तारो बुझाइ छी भमारी माहे निकलै छै। बाप रे बाप। अहाँ नि चापि कऽ बैठू अहाँ सब, कोनो दिक्कत अरे हम नहि। थोड़ी छोड़ि रहल छियै जे हम टाइप चाप के बैठियै, छोड़ि तऽ अहाँ ने रहल छियै। आँय? मतलब मन मारि के बैठू, कोई दिक्कत मोन नहीं है। मारि के बैठू। अरे हवा बसात है के उठै अबै है आ जाइ है, ओकरा के रोके वाला है? जल्दी चलू ना अस्पताल। देखै छियै कोहरि रहल है काल हमर साउस। आँय? यानी सराना बेदन मारू भऽ जेतै धिया पुता, सराना मा धिया पुता बेदन मारू भऽ जेतै। जा, चैन उतरि गेलै, चैन उतरि गेलै, चैन उतरि गेलै। जखनी से रिक्शा पर बैठियो तखनी से पैद पैद के महकेने धक्का मरबा भैया। आ देखी चैनो उतरि गेलै। चैन उतरि गेलै तऽ हम की करू? गाड़ी है ना, आँय, मशीनरी के हम की की कऽ सकै छियै? कखनो कुछो भऽ सकै, बुझली? जमा के करब बस। हमरा बुझा के रास्ते में जमा के धिया पुता करब। भऽ जाए। आँय? चल यौ कथी एनी से ओनी करै छियै? चुपचाप पहुँचेबै कि नहि हॉस्पिटल जेबै कि नहि जेबै? करबट बदललियै हँ। नीक जकाँ देखियौ, रिक्शा राति में जे अहाँ दुनू प्राणी सुतबै हाँ। तऽ एक एक करे सुतबै तऽ अहाँके ई जे है करबर दुखा जायत, ताहि दुआरे कर बदललियै है ना। ठीक कहलियै ठीक है, रिक्शा वाला बढ़ाओ, बढ़ाओ। हमरा माय के जे नीक जकाँ धिया पुता भऽ जेतै। हाँ हाँ। आइ रुक, जे की भेल? उतरू, नहीं जाके है, नहीं जाके उतरू। जा, माय जा, के जा, धरू, माय के धरू। हे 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 हे। हट, चल। फेर नहि होय वाला है तऽ पाइ लगबे करत पाइ अहाँके। पाइ कथी के दे? हॉस्पिटल पहुँचली ना पाइ दै छी, चलू माय। 500 रुपया लगबे कर, जे बात भेल से बात। 500 रुपया तऽ देबे नहि करब, 500 रुपया दै छी कहे नहीं कर। आँय? देखी देखी, जा जा जा, की भेलियै? जा जा। माय ये माय, ये का धिया पुता होतै, ये उठा के ला चलू। नहीं है बच्चा एते पर होतै। माय गे। आइ तू जा ले एतऽ से, हॉस्पिटल लगला है रे, तू अथी करै तऽ छै। हमरा 500 रुपया दू ना। है, कथी के 500 कथी के 500 रुपया? एतऽ मरीज पहुँचले ना अस्पताल आ 500 रुपया लै छै, रस्ते में छोड़ि देलक। जे बात अहाँ केने छै से देबै कि नहि देबै? कथी बात करबै? हाँ? देबै कि नहि देबै? हेतै हमरा बुझायल एकरा नहि हेतै। जा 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 जा। पकड़ू हाथ, पकड़ू। अरे चढ़ाओ रिक्शा पर। हां, रिक्शा पर क्या चढ़े? हाँ, पहुंचा हम दै छी। कंधे पर उठा के लऽ जेबै। चल चल चल। हे हे हे, तऽ हमर पाइ के देतै? हे, कथी के कथी के भाई? रास्ता पाँच पाँच के महकेली है, ऊपर से रिक्शा ठेलबेली है, चारू उतर के धक्का मरबेली है। चल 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 चल। ए भाई साहब, हे, जा, या हमर पाइ दिअ ने। या या, बुझियौ बुझियौ, आँय, शौक से तीनू आदमी बच गेल रिक्शा पर आ रिक्शा के भाड़ा आनि देलक। हूँ? नीक नहि होत, अहाँके साउस के धिया पुता गहन मारू भऽ जायत, गहन मारू भऽ जायत का गरीब आदमी के रुपैआ यहाँ पर चलिए। हाँ, आँय, वहाँ की तकै? जाउ उधर। मोटरसाइकिल रख के मुँह निंघा रहिया के, मुँह निंघा रहिया के। आँय, हमरा भाड़ा नहि भेटल हन आ एकरा फाव भेटल हन, फाव कहलकै कि रुस्ते है पे। आँय, जेना छै गरीब आदमी कल्पेलियै हन। हाँ, कल्पना पड़ि जायत, बुझलियै कि नहि बुझलियै? हन गलती में हमरे में है का, हमरे में गलती है का? आँय, सवारी के बैठलियै आ घड़ी घड़ी हम जाय पादबे करै छलियै का। आँय, तऽ कोई भी सवारी ओकैछ के भागि जेतै। हूँ? बुझियौ, ई सब धोखा जे अहाँके बसिया रोटी के है, अचार के। आँय, भोरे उठि कऽ बसिया रोटी आ अचार जे खा लेलियै, ताहि दुआरे हवा हमरा बेर बेर छूटे लागल आ ताहि दुआरे जे है हमर सवारी छोड़ि कऽ भागि गेल आ पाइयो नहि देलक। गलती हमरे में है का। की करबै आ बहू के जवाब की देबै हम? जाइ छै कखने तो समझा बुझा कऽ समझा।